यौ पंडीजी। हमरा बजलियै या? हाँ यौ, अहें के बजाबै छलहुँ। कतऽ चल गेलियै? अपने के गाम में एलहुँ हन। हमरे गाँव में एलियै? हाँ, केकरा होतै यौ? आ, चूना लाल, झूना लाल, मंगरुआ तीनू भाई छै। हाँ हाँ हाँ, हमरे गाँव में छै चूना लाल, झूना लाल, मंगरुआ, तीन भाय छै। हाँ, तऽ ओकरे एहिठिन जे से जा रहल छी। ओ किस की काम छौ? झूना लाल के तऽ बियाह भऽ गेल छै आ चूना लाल मंगरुआ कुमार छै। सोचलियै या जैसे ओकरे में से के एगो के भजा दिए। ई तऽ नीक बात छै, नीक बात छै। हाँ, अरे शादी भऽ जेतै तऽ ठीके हेतै ना, दुनू में से एगो के केकरो। तें दुआरे जे जा रहल छियै। ओ मगर पंडीजी एगो समस्या यऽ। की समस्या यौ? यौ, ओकर भाय भऽ जाय, ओकरा शादी होइ देतै तब ने। बड़ा विचित्र प्राणी छी अहाँ यौ, शादी किया नहीं हुआ देतै? हैं, ओ तऽ अपने मुंह खोल के कहतै जे शादी करबाक छै, आ तब अहाँ जे है से एहन बात बजै छी। यौ जज, यौ पंडीजी यौ, आइ काल्हि के जमाना में भाय भौजाइ केकरो नहि होइ छै। हैं, आ कहे शादी करबाब, माय बाप तऽ बचपन में मरि गेलै बेचारा के, आ भाय भौजाइ शादी करबे भाय भौजाइ। अरे शादी तऽ करबै तऽ पहिले ही करवा दितै छोड़ा, तऽ यौ फुटि के जवान भऽ गेलै हन, अब कहिया करतै शादी? है चुपू, केहन बात बजै छी? अच्छा जाओ जाओ। गाँव घर के लोक एनाहिए जे है से बजैत रहै छै। अच्छा जाओ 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 जाओ, हमहूँ देखै छी कि केना ओकर शादी बियाह होइ छै आ केना अहाँ करबाबै छियै, देखै छियै। ढील काटैया के दैयो ढील काटैया गमिया गमिया, बड़ी मोट के ढील पकड़ा गेलै बुझाय। अब बुझ, ढील काटैया के दैयो ढील काटैया, ढील काटैया के दैयो ढील काटैया, एलै ठंडी के महीना माथा में ढील काटैया, एलै जाड़ा के महीना माथा में ढील काटैया। कोई छी आंगन में? पंडीजी, पंडीजी, पंडीजी प्रणाम। चूड़ा दही आम। आँय, चूड़ा दही आम? ऊ तऽ हम मजाक केलहुँ, आम कतऽ से एतै एहि मास में? इएह तऽ हम कही, आम कतऽ से एतै। अच्छा, केकरो देख नहि रहल छी आंगन में? ओ आंगन में एहि देखै छथिन पंडीजी, कियाकि खेती पथारी के टाइम छै, धान झरेले हम झट्टा सब उभऽ के छै, धान एनी ओनी अथी छै, ताहि दुआरे वएह अच्छा सब। धूपे में दियौ, धूपे में, ठंडी के महीना छै ने। बैठ, बैठ। कहलो खेती बारे में सब गोटे अपने लागल छथिन ना, ताहि दुआरे अंगना में कोई नहीं दिखाई दे छै। खाना पीना सब खेलका आबि गेलन खेती। अच्छा अच्छा, कहलो अहीं लगे एलिया। हमरा लगे? हाँ हाँ। हमरा से किछु काज किए? सुनलो जे अहाँके दियोर सब कुमार अछि। हाँ पंडीजी, दू दू गो दियोर हमर कुमार छै। अच्छा, दू दू गो? हाँ। तऽ ओहिमे से एगो के भजा दियौ। भजा दियौ? हाँ। मतलब? मतलब शादी कऽ दियौ। ओ शादी केते या केते, ई तऽ बड़ी खुशी के बात छै। आय मंगरुआ बुआ तऽ सयान भऽ गेल छै, हुनकर शादी करवा देबै। बात रहि गेल चुनाव बुआ के, तऽ ओ तऽ अभी छोटे छै, ओकर बाद में शादी होते, मंगरुआ बुआ के शादी हम करवा देबै। ओना तो पंडीजी कब तक अकेले हम घर में खटैत रहिए, एगो गोतनी एतै तऽ नीक रहतै, काम का सम्हारतै, घर दुआर सम्हारतै। आय कहिया से अकेले हम सम्हारै छी, परेशान रहै छी अकेले घर में, की कहै छथिन ले, बड़ी नीक बात होतै, बहुते नीक होतै जे हमर दियोर के शादी करवा देथिन, लेकिन तें दुआरे एलो हन, तें दुआरे एलो हन। एकटा के जे शादी कऽ देबै तऽ अहूँ के जे है से काम धंधा में आसान भऽ जायत। लेकिन पंडित जी, हम सब लड़की कहाँ देखने छियै? नहि कतौ हम सब लड़की देखने छियै। ओकर टेंशन नहीं लिया, अपना पास छै 5-7 गो कन्या। एकदम सुंदर सुंदर छै, विश्व सुंदरी सब। तऽ पंडित जी, जब हिनका पास एते कन्या छेबे छै तऽ एगो नीक देख कऽ हमर दियर के शादी करवा दियत ना। आ किया नहीं कऽ देबै? से अहाँ पहिले हाँ कहियौ आ तुरंत भऽ जेतै बियाह। अरे नेकी और पूछ पूछ, हमर तऽ हाँ या हाँ छै, बस ई लड़की देख कऽ बात फाइनल कर देथिन। आ कहली लड़का पढ़ल लिखल अछि ने? हाँ, मैट्रिक केने छै। मैट्रिक? हाँ। अरे मैट्रिक के क्या पूछे है, इंटर बी ए वाला तऽ ओहिना पढ़ल रहै छै। आँय? तऽ मतलब दान दहेज नहि देते तऽ? आ नहि हेतै, देतै, लाख 2 लाख रुपया दियाइए देब। अगर इंटर बी ए केने रहिते तऽ 5 लाख दिया दैती। अच्छा, कोई बात नहीं, लाख 2 लाख, लेकिन देते ना? देतै। सर किया? सामान देते ना, कुर्सी पलंग, आ, सब बर्तन कुछ बासन? देतै, सब कुछ। वएह तऽ, बस वो काफी छै, खाली कन्या नीक होय के चाही पंडित जी। हाँ, जे कि हमर बात हर बात करे, हमर जरे हिल मिल के रहे, कहियो झगड़ा लड़ाई नहीं करे। से जेहने हम छी, तेहने से तऽ हमरा एकदम गोतनी। सुशील कन्या छै। हाँ, जेहने हम छी तेहने हमरा गोतनियो चाही। एकदम एकदम ओहने हेतै। अच्छा, आ पंडीजी। हमरे नाम छै शादी घर जोड़ा राम, बुझलियै ने? हमर बाबू जे छै से इएह दुआरे नाम रखलकै या, किया तऽ शादी विवाह करेनाइ हमर काज छै ने। हाँ हाँ, जानै छियै ने। तऽ पंडीजी, लड़की देख कऽ ई तऽ लड़का के देखने तऽ छथिन लड़की नीक से देख लेथिन आ बात के फाइनल कर देथिन आ हम तऽ कहै छियै बात के फाइनल की शादी के दिन देथिन कहिया के दिन पड़ै छै आ तकर बाद हमरा कहथिन जल्द हाँ चट मंगनी पर शादी करऽ जाइ एकदम छी एकदम हम जाइ छी अखनिए आ तुरंते शादी के जे छै से बात करै छी डेट निकाल कऽ हमरा कहत बात नहि करै छियै एकदम एकदम शादी के डेटे निकाल के हमरा कहत डेटे निकाल के ना हाँ। बिल्कुल हम अभी गेलहुँ आ तुरंत डेट निकाल के एलहुँ अहाँ अच्छा पास। ठीक छै प्रणाम पंडित जी आ निके रहू निके रहू वाह काज तऽ बनि गेलै इया! आब एते खुशी के दिन आब एते खुशी के दिन हमरा घर में कते दिन के बाद शादी बियाह दू हमर दियोर के नाम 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 हमर दियोर के शादी होते नाम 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 के दैया के दैया हमर दियोर के बियाह में तो हम डीजे पर भी नचबै इया! अब मेरा भैया के शादी होगा अब मेरा भैया के शादी होगा भैया के शादी में जम के पार्टी खूब होगा अब मेरा भैया के शादी होगा नाच अब वाला, मेरा कथी भैया के के खुशी शादी में होगा भैया हाँ। खुशी के बात है तो दुआरे आई खुशी हो। कथी के खुशी बात ने बहुत बड़का खुशी है भैया हो, बहुत कथी बड़का बहुत खुशी। बात बात ने कहलियो भैया हाँ। मंगलुआ भैया ने हाँ हाँ ओकर शादी छत भ गेलै ओ सेट भऽ गेलै ओहो ए, मजा आबि ए, मजा आबि जेतै खूब डीजे बाजा तऽ बजते नाम ना आज डीजे बाजा बजतै जन के पार्टी खूबे हेतै नाम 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 अरे तोरी के दुनू भाई उमक रहल छा की बात हो अब भैया के शादी अरे बोला ना हो भैया अब मिला की बात किया उमक रहल छा अरे तोहर उमकि रहल छियै तोहर शादी फाइनल भऽ गेलै हाँ शादी फाइनल भ गेलै हो भैया तोहर शादी फाइनल भ गेला आ शादी के फाइनल कल कल से तोरा पता छ के भौजी केलकै हन भौजी केलका ओ पंडित जी आयल छलखुन आ पंडिये जी जे चौथा बात केलकै भौजी ओकरा साथे अच्छा हाँ अरे अब तू की चिंता पतिया उठबै छा अब तो छोड़े जब बीती पार्लर मसाज करा ले एकदम बढ़िया जगह दिल दल बन के ला नुनी की पहने छा जा जींस पैंट आ तकर बाद छत लगा ला टाई बेल्ट लगा ला आ तकर बाद घुमा बुझला कि नहीं अगर जो पता चलते लड़की वाला के जो नुंगी पहनने है दूल्हा तो पसंद करता ये गलत ने पसंद करता अरे बउआ। दुआले मजा आते जा एकदम नुंगी नुंगी जब खोल डाल के फेंक दा मसाज सब करा दे बढ़िया जाके ओ भैया मसाज ने सैलून में जेबै ना ब्यूटी पार्लर में तो लड़की सब जाए है ये जते जाएगा तो जा जल्दी अब मेरा भैया के शादी होगा अब मेरा भैया के शादी होगा के शादी होगा, 10 दिन के अब बाद मेरा है भैया अपने के से किया नाचै होगा। छियै आँय नचबै नहि भौजी नचबै नहि अब हमर भैया के शादी हेतै ताहि दुआरे नाच कऽ छियै अरे हाँ हाँ शादी होते लेकिन 10 दिन के बाद छै अभी नहि जे नाच रहल छियै कहली कि सुनू यौ 500 रुपया दिअ हमरा 500 रुपया की करबी नैहर जेबै नहि हल जेबै हाँ से किया से किया की बात अरे काम छै अये भौजी मंगलुआ भैया के शादी होए ओहि बात छै कोनो दिक्कत है की बुझ केहन बात करे आयो केहन बात कर छै हमर दियर के शादी होते हमरा ओहि बात से दिक्कत होते अरे हम तो खुश छी हम तो बहुते खुश छी खुश छियै ना हाँ, ए, सबके पैसा आइ दुआरे ए, ए, अच्छा अच्छा भौजी, भेलै भौजी। हमरा काम है अहाँ सब जे काम फ्री नहीं छी बुझला 500 रुपया दिया हम नैहर जाइ छी कियाकि हमरा नैहर में सबके कहा के छै ओना तो हमर भाई भौजाई सब दिल्ली रहै छै सवेरे सकाल कहबै तब ना दिल्ली से ट्रेन पकड़ के अयतै सही बात कहलियै, सही जल्दी बात टिकट कहलियै। मिलै है दिल्ली नहि से। छै तऽ नहि मिलै हैया लिअ। भैया दे दे तऽ ताहि दुआरे जाइ छी हम नैहर आ सुनू बौआ की अहूँ कहू ना कहू अहूँ दीदी सबके फोन फान कऽ के कहि दियौ फुआ सबके हाँ। सबके कहि देबै कि एते तारीख के शादी छै ठीक छै ठीक छै और ठीक छै अहाँ सुन लिअ हाँ। खेती पथारी के काम 2 दिन में समेट लिअ बाद बाकी घर के काम देखऽ के है ठीक छै हम ए, 2 दिन मंगरुआ में बुआ हम के- समझ लेबै सब मंगरुआ बुआ के बियाह होती अपन घर चमचमाए के चाही ना ओ। मंगरुआ बुआ हाँ भौजी। आहा पेंटर के लऽ के जाओ घर के सबटा पेंट करवा दियो अच्छा, ठीक है सबटा भौजी। सब पेंट कर आ सुनो चूल्हा लंग के टाट टूट गेल है ओहि टाट के बदलवा दियो नवका टाट लगवा देबै हाँ हाँ, नवका टाट लगवा दियो ये हम ना चाहे छी कि हमरा धीर के शादी होय आ हमरा घर के कोई दूसे हमर घर हम चाहे छियै कि एकरा शादी में महल जी का चमचमा एकदम महल जी का सही बात सही कहै बात हाँ, कहै छी। तो सब कोई अपना अपना काम में लग जाओ हमहू नैहर जा रहल छी ठीक ठीक छै ठीक ठीक छै छै सवेरे ठीक सकाल छै चलि आयब समझ गेलियै ना काम हाँ, काम अपन समझ अपन काम पर ध्यान दुआरे बेसी दिन कहाँ छै बस 10 दिन बचलै आँय ठीके कहै छी। आब तऽ बेसी दिनो नहि कंतो छै दिन। ए कालू भौजी की आ जाइ छी ने नैला? हाँ। तऽ नैला से जल्दी चलि आयब। अरे हाँ, हम जल्दी चल, हमरा काम पर सुनता कखनी हमरा काम काज होत, केना की करब नहि करब, आइ सबटा तैयारी करे के सब खरीदारी उरदारी बाकी छै ना, चलै छी किया? ठीक छै, गोर लगै छी भौजी। आगे बाबू, हम नहीं करब, हम नहीं करब। चल। अच्छा, नहीं करब, जाइ छी। भैया। हाँ। भैया, आब तू कह कोन काम करे के हमरा, जल्दी चल कह। तू खेती के हाँ 2 दिन के अंदर में समेट ले। हाँ। आ तकर बाद तू की कर? हाँ भैया। पेंटर के कह के आ पूरा के रंगवा दे। अच्छा ठीक है भैया, ठीक है। हम जाइ छी झट्टा के जते के पलती में लागल छौ तक ओइ के खलिहानी में जमा। हाँ, हाँ, हाँ। की? हाँ। हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी अपन। ठीक है, ठीक जो।